कही नहीं आप अब बजी सी कैला ना तो। हम कथी कहियै एकरा? तऽ हम बार बार समझबै छियै जे भैया के अहाँ से कुछो न कहियौ, तो ये कहि दी तऽ हम कथी करी से कहा तऽ। अहाँ तऽ चुपे रहू, अहीं वजह से तऽ हम नहि बाजै छियै। हमरा माय दिया कथी कहै छलै? बोले संस्कार सब नहि सिखैले। हमर माता संस्कार नहि सिखैले से। है कनिया, तोहू तऽ चुप आ गाड़ी में भैंसुर बैठल छौ आ पटर पटर लोल चलबै छा। अरे भौजी, दुनू भैया बड़का भैया से मुँहे नहि लगबै, अहाँ केना मुँह लगा लै छी? चुप, अहीं वजह से तऽ भेल। हे भगवान, तोहू कम नहीं छा, तू कैला डटी छौ अंजलि के? जे हमरा कहती हम ओकरा छोड़बो नहीं करबै। देखी देखी रे देखी, कोन बात कहि देलकू अंजलि से ओना बजी छौ? ए, अहाँ कनिको दिमाग काम नहि करिय जे बड़का छोटका की होइ छै, जे पबी से बाजऽ लगै छी सीधे। ना ना, कहते केकर घर है? तोहर घर ना हो आ एना जे घर जे फोड़बो? कते दिन भेलो? 6 महीना आयला भेलो आ 6 महीना में सीधे जाइ छै। बड़का भैया के कते मन में दुख लागलो से जानी जो तू। तो उहो कोनो कम ना होय। तू हाँ चुप, बाप जगह है बड़का भैया, दोनों भाई के हमरा पोसने पालने पढ़ाने लिखाने है आ तब जाइ छै अबिते मात्र जाइ छै एना कट दे। बड़का भैया के मन में दुख लगते कि ना लगते? एक तो ओहिना तो भौजी छोड़ के चल गेलै। दीदी होय ओहन कैला से तू भाग जाही से। भागे न दे, कुछो न बुझी छै कुछ। कथी कहियो हम महेश? एक बात हम कहि दै छियौ भाई, एना के के जे होत तऽ घर अपन बेसी दिन नहीं टिकतू, से बात तू विचार ले, कनिया के समझाबी, नहीं तो तहस नहस करवा दे तू ई। हो, ये- एकरा केतनो समझाबै छै बात बुझे तब न। हम की करू? हम तऽ मजबूर भऽ जाइ छै एकरा लेके। हे महेश बौआ, कनियो के कनि समझाइयो बुझाइयो, घर में अबिते एना नहीं केहू करऽ लागी। होती भौजी, हम समझबै। आ कहलियै, ओ बड़का भैया कहाँ गेलै? कि जाने गेलियै, भोरे निकलल है, ने राति खेलकै आ ने अखन तक लखैने है। अरे बा, भैया राइतो ने खलकै? नहीं खेलकै, राति गेली छिपा लऽ कऽ दिअ तऽ। आ अभी तक भोर में जे गेल तभी तक ना लिया? अहाँ। बहन के किनका देखी था, कतौ होतो देखी था। होते, हम देखै छी। ले ले ले। आ सुना ने भैया। कथी? काल्हि हम ओकरा समझाबै छी घर में। समझबी कनिया के, कही ई ससुरा है नहिरा न है। होती भैया। तोरी के केहन जमाना भऽ गेलै, केहन जमाना भऽ गेलै। एतना टटा जे दुनू रहै पिलुआ जकाँ, बाप मतारि मरि गेल आ ई बैमनमा सबके पोसली पालली हम मेहनत कऽ कऽ के, की की कऽ कऽ के जैसे पढ़ैली लिखैली, बियाह शादी कैली आ आइ ओकर बहु सब हमरा आँखि देखबैए, मुँह लगबैए हमरा से। ओहि भाय सबके चलते हम चप्पा करा लेली आ से सार सब अखन तऽ बहुके कोचामे नुरियाल रहै छै। गलती हमरे है। चक्करपुर वाली हमरा कहैत रहे, हम ओकर बात नहि बुझलियै आ मारि पीट के हम जैसे ओकरा बेलगा देलियै आ से जैसे अखन तऽ ई दशा हमरा करैया। जा भैया तऽ एकरा दूरा पर बैठल है। भैया, हाँ भैया। कथी कहै छै? खाना बनि गेल है, भौजी खोल कर खाइ ला आबऽ। जो ने कहिए भौजी के खतो, हम कैला खाओ? बोला कहबऽ। हम नहीं खेबै, जो। चलो ने भैया, रातिो में नहीं खेलह, अभियो नहीं खेबह तऽ मन खराब भऽ जेतऽ। मन खराब भऽ जेतै तब होइ दही, हम मरि जायब, सबके निमन रहतौ ने, निमन से रहिए सब गोटा जोए से। तऽ हमरा पर केना पिताइ छै? हम कथी कैलियै ग? हम तोरा पर नहीं पिताइ छियौ, हमरा छोड़ि दे शांति से, केकरो मुँह देखऽ नहीं हम चाहै छी। चलो ने भैया, चलो ने। कहै छियौ नहीं जेबौ, जो तो जो, दिमाग खराब केने है। काल्हे से जे ओ छौरी अलौ से पेटकुनिया देले हो। आइ केकरा नहि झगड़ा होइ छै गे? उठि के एहि जन नहि काम करै छै तऽ ओहुआ नहि करैत होतै। नहि साँझ से झगड़ा होइ छै, केकरा नहि होइ छै? ओकरे एकटा होइ छै। आ ये जया कहू हपकुनिया चपकुनिया देले के माय, हम नहीं कतू कहबो, हम कतू कहै छी तऽ दीदी हमरे पर खोखियायो। हाँ गे, येहे नीक बेजाय मेहमान कहैत होतै तकरा भरि देह लगैत होतै कटरा लेखन, तऽ ई हेबे करे कटाउस, ओ सोहेबे ने करे छै घरवला, एकरा तऽ नहि लगतौ। के माय, पहुना ओहन न है, देख छियै अबित रही तऽ हमरा कुछो कुछो कीन देती, दीदीए है ओहन। हेबे करो कि देश के बाहर हो गे, कतऽ एकरा बास होतै? किया नहि गेलियै? ओहि भोला भाला इंसान ल नहि एकरा बास भेलै तऽ आब केकता होतै? अइया जो ने उठबही गा ना। ले जाइ छी। नहतै खतै कि ओहने पेटकुनिया देने रहतै? कहाँ के हमरा काल मुदई हब। कोखिमे पैदा लऽ लेले से नहि जानि पड़ै अब हमरा। देखै छियै कनिया, हे कनिया। कथी भेल? मतार जोरे हठ बरदम लागल रहै छै ना। तऽ केकरा जोरे नहीं लागल? चना हम फुलाला धो देलियो ग, आ कहीं चौरी में जे हमरा लेट लगतै तऽ तू नाश्ता बना के रखने रहियो। हमरा बुते नहीं होय चूल्ही पर बनाब। आई हे, कोनो बात जे तोरा हम कहै छियो तऽ पट दबर जवाब दऽ दै छा। एही दुआरे ने बड़का भैया तोरा डांटैत रहै छौ तऽ लागि जाइ छौ तोरा दिक। हे दीदी, एहन बात नहीं बाजू। कथी हमर चाल बड़ खराब है? अहाँ सबके नहीं है चाल खराब? हे भगवान, हे महारानी जी, तू ओहने गद्दा पर जाके बैठ रह, हमरा जे फ्रेश हम करब। अइते भैया तऽ दऽ देब खाय लागी। हाँ तो दऽ देबी, जाओ ना। हाँ नहीं कोई घरे? कथी भेल? नहीं घरे, खाना धऽ दियै? ए, खाय ला कहाँ दे, हमर झोरा लाबा, नहीं खाइ छी हम। खाय ला कहाँ दैया। लेथिन अपन बेग। हाँ मजर फटि जाय टायर लोल मारी कौआ जा, अरे सब मजर के झाड़ि देतै कौआ, टिकोलो नहि होइ देतै। अरे जा, जा, सब खा लेतै। आम फरही के खा गेलै सब मजर। जो मजर भाइ, कतऽ जाइ छह? पंजाब से जा। सार टोकि देले ने आ हमर जतरा जे खराब भेलौ तऽ सार एके मुक्का मारबू आरो एक बीता छोट भऽ जेबै। दमोदर हमरा पर बड़ खिसियाल छ। शक्करपुर वाली चक्री अइले हो की? ए, बेसी बाज नहि बंठाबा, कहि दै छियौ। ए, कतऽ भागल जाइ छ? मोर तोरी के छोड़ ना। चला ने घर दिशा। कहै छी छोड़ ना। देख, बहुत टेंशन में छी हम रे। जकरा इतने टाटा से पोसलिए भाई सबके, सार सब बेईमान भऽ गेल। हम ओहि घरमे रहब? जाइ छी हम ससुराइरेमे रहब। हाँ जाओ ससुराइरे में महाराज। आयो, कहाँ कतौ देखै छी भैया के, कतौ चलि गेलै? ओ भैया, जाओ। ओ भैया, चल ना, चल ना महेशबा। ई कतौ गेलै भैया? हाँ, सब आम खा गेलै कौआ। हाँ, ओ भैया, जाओ। रेस गरुआ। हाँ। दमोदर के नहीं गेलो छोरा छोरा लके भाई के लोग। हमरा भैया के देखलो तू? हाँ हाँ, अभी गेलो। ओ कभी गेलिया? अभी जाते हो। ओ चल तो भैया, चल चल चल। हाँ भैया, हाँ। रुका गो भैया। ओ भैया। ए, रुका ना। कत्ते तू जा बैग लपा पहिने? छोड़ ना बैग, छोड़ ना। सुना ना, कैला खिसियाल जा तू आ बैग लके जाय जा कत? रे, हम कतौ जाइ छी, तोरा सबके कोन मतलब हो? देखा भैया। हाँ, मतलब है, चला घरे तू। भैया, कतौ न तू जा, तू घरे चला पहिले। हम ना जाय देबो तोरा कतौ। देख ले, हमर दिमाग आइ बहुत खराब हो। चुपचाप तो सब हमर रास्ता छोड़ दे, हमरा जतऽ मन हुए ततऽ जायब। भैया, सुना ना, कनिका स्थिर दिमाग कर ना। ए, कतऽ जेबा? कथी स्थिर दिमाग करू रे? नहीं नहीं, एकर घर वाली हमरा बेइज्जत कर वाली है। समझल? बेइज्जत कर वाली। ओ भैया, हम गेल चली घरे, समझैली सब समझल बात। कहिए तू अस्थिर। रे बैमनमा सब रे, नहीं टाटा सब पोसने छियौ आय, बकरी के दूध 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 के पियने छियौ, जवान करने छियौ। यार बुझली, तू नहीं जानो, बड़ डटली है कनिया के। तब तब तो लोग सब चोरी में देखते कथी कथी। तू कतऽ जेबा? भैया, एक बाजी मौका दहो, आइ के बाद कोनो गलती नहीं करतै। जो जो, चुपचाप जो। भैया, हमरा गोर जाय दे। लग। भैया, जाय दे। गोर लग। जो, जो, भैया। जो। ओ ओ देवेंद्र भैया, देखी कते दुख लागल भैया के जे हमरा आ तोहर बात नहीं सुनलक। भैया, ओ! सुना भैया, अब एना न होतै, तू पहले हमरा जोरे घरे चला। हम नहीं जाबू, जा परिवार के समझोगा। तू चला ना पहले हमरा जोरे। सार घर के नाश कर देलको तोहर। हाँ के बोल, हम खा लेली, तू खैली? कथी सब खैली? ए गे, हमरा कहै छै आबऽ लागी, हमरा कथी कहै छै उ? देखै छियै ओकरा, एकरा घरमे कोन कथी कथी करही से सब है। उ कोनो बात नहीं, तोर जब माय तू नहीं तो हम कहबो। हाँ गे, यो बाबू केना तऽ पिताइ छै आबू नहीं। ए, उठ उठ, केना से कैसे कह? कथी भेला? हमरा भैया के कुछो कहबला तू के छै गे? हां, केला तू कुछो कहली हमरा भैया के? बोल त, केला कहली? तोरा चलते हमर भैया घर से बाहर निकल गेल। तू जान छै हमर भैया हमारा की की कैले है? हम छोट रही ना तो उहे पोस के हमरा एते बड़का कैले है तब तू आई घर में आयल छे आ तोर भैया के शान देखेबे। अहाँके भैया तऽ अहाँ सहू, हम नहि सहबै। हम कोनो बात नहि सहवला छै अहाँके भैया के। दहेज यहाँ दऽ के तब हम आयल छै घर में। अच्छा तऽ तू दहेज दऽ के आयल छे ना? हाँ, तऽ एक काम कथी? कर, तोरा दहेज वापस कर दै छियौ, तू घर से बाहर निकल, निकल घर से बाहर। केना निकलू? निकल ले। नहीं निकलबे। चुपचाप तू एहि घर से निकल। नहीं निकलबे। ना निकलबे? हम नहीं निकलबे। तोरा छोड़ ना। बाप के निकले पड़तौ, निकल ऐसे। आ कथी भेलै? कैला एना करै छी अहाँ सब ये? देखू भौजी, भैया आयल छली घरे, भैया एकरे कारण से भागि गेली घर से। भागि गेलै? भागि गेली घर से, तही के लागि कहै छी अहाँके। आइ हे, तू कथी कहि देल होगा बड़का भैया के जे उ चलि गेलै? आ कतऽ गेली ये? कतऽ गेली न गेली से हमरा न मालूम है, ताहि दुआरे एकरा हम घर में न रह देबै तऽ न रह देबै। बन दीदी आई हमरा माफ कर दू, आइ दिन से हमरा बहुत एहन काम नहीं होते। आब तऽ सब काम बिगाड़ देलहो, आब तोरा हम कहबो त कहियो कथी। देखू भौजी, ओकर सपोर्टे नहीं करके आराम से ओकरा घर से निकाले के निकाले के है। छोड़ू ना, अब ये कोई तो घर से निकाले गेले, अब एकरो निकाल दियो तब कुछ दिन में यहाँ निकल जाता, घर में रहते के अपने भैया के मन ठंड रहते तो घरे ही अते। कतौ नहीं गेल होते, बड़ से बड़ गेल होते तो दीदी लग गेल होते, ससुराल गेल होते, और कतौ नहीं। ठीक है भौजी, अहाँ कहै छी तऽ आइ एकरा माफ कर दै छी, लेकिन आइ के बाद ये ना होती ना तऽ घर में एकर लाश रहती, लाश। हे आई हमरा माफ कर दू, आइ दिन से एहन नहीं होती हमरा भूते। जा जा घर में तू जा, जाओ ना देखियो ने एक बार दीदी ला फोन लगा कर।